घरमे गेलै हमर बेटी चाह बनबै, ओकरा पाछुएसँ पकड़िके ओहि कोनामे मारिके जाबे लोक गेलै गेलै तब मारिके फेक देलकै नीचा, सीढ़ीके नीचा। की भेल रहै? एहन कोन बात छलै जे पर एतेक बड़का मने ओ कदम उठा लेलखिन? दुनू दियादनीमे होइ छलै बोलाबू कि ओकर बेटा एलै घरमे से उठिके आ चोरा के चाकू लऽ के मारि देलकै। बचियाके हम पकड़लियै, हमरा एना कऽ ताकि लेलकै मुँह, ताकि लेलकै मुँह। हँ, आँखि मुनि लेलकै, चलि गेलै तखनी से। अहाँके बेटा एतऽ नहि छलखिन? हमर बेटा नहि छलै। ओकरा बजबै लिए 8 अथी 11 बजे रातिमे एलै हुआ से सऊदी अरब से, सऊदी अरब से एलै। आ जे मारलखिन से अहींके पोता और अहींके पोता, बड़का के बेटा। एको मिनट ओकर माय कहलकै रे कैला हमरा मारि देलकै। ओकर माय कहाँ एने, ओकर माय कहाँ एने, ओकरा मारि देलक। एक तरफ हमरा सब समाजके समृद्ध होइके बात करै छी और दोसर तरफ एहन कोनो सप्ताह नहि बीतैए जाहिमे 2 से 3 दिन हमरा सबके क्राइम लेल रिपोर्ट करऽ नहि जाय पड़ैए। हमरा सब एखन दरभंगाके शुभांकरपुरमे छी और एतऽ हम सहयोगीके कहबनि कि कनि कैमरामे देखाबैत एहि जगहके जे एतऽ एकटा छोट सन पपीताके गाछ, जकरा अनरनेबा, मिथिलाके बात करी, मैथिलके बात करी तऽ हमसब अनरनेबा कहै छियै आओर अपना सब लोकल भाषामे ओकरा पपीता कहै छियै, से छोट छिन गाछ लए एकटा जाउत जे छै अपन काकीके 26 बेर चाकू मारै छथि आओर मारि कऽ हुनकर निर्मम हत्या कऽ दैत छथिन। तऽ कतऽ जा रहल अइ हमर अहाँके समाज? सरकारके दोष आओर लोकक दोष, प्रशासनके दोष तऽ बादमे देबै, पहिले हमरा अहाँके चिन्तन, घोर चिन्तन केनाइ जरूरी अछि जे हमरा अहाँमे ओ दया, माया, माया जे मिथिलाके लोक कहै छलै जे सबसँ बेसी शान्ति आओर माया लेल जानल जाइ छै, तऽ कतऽ जा रहल अछि हमर अहाँके माया आओर कतऽ जा रहल अइ ओ पेशेंस जे लोकमे हरायल जा रहल छै? एकटा छोट छिन बच्चा यानि कि जाउत द्वारा अपन काकीके एहन हत्या कऽ देल जाइ छै, तऽ ई समाज हमर अहाँके कतऽ जा रहल अछि? हम ई घरके किछु लोक सब छथि, हुनकर सगा सम्बन्धी सब, हुनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे केना भेलै ई घटना, केना भेलै। मतलब पूछोमे नहि बनि रहल अइ, लेकिन केना भेलै ई घटना? घरमे गेलै हमर बेटी चाह बनबै, ओकरा पाछुएसँ पकड़िके ओहि कोनामे मारिके जाबे लोक गेलै गेलै तब मारिके फेक देलकै नीचा, सीढ़ीके नीचा। की भेल रहै? एहन कोन बात छलै जे पर एतेक बड़का मने ओ कदम उठा लेलखिन? दुनू दियादनीमे होइ छलै बोलाबू कि ओकर बेटा एलै घरमे से उठिके आ चोरा के चाकू लऽ के मारि देलकै। कोन बात पर बाताबाती होइ छलै? सुनऽमे जते सूत्रसँ पता चललै जे अनरनेवा के गाछ दुआरे भेल रहै। एना बालू, तोहर घरवला मरि जेतौ तऽ तोहर घरवला मरि जेतौ, एतनी बात, आर कोनो बात नहि। कएटा बाल बच्चा छनि जिनकर मृत्यु? दूगो बाबू, हम दूगो बाबू एक। देख सकै छी अपने सब जे ई हुनकर जे दूटा बाल बच्चा छनि ताहिमे ई सबसँ छोट छै आओर ई पैघ जे छथिन से ई छथिन। मतलब कतेक कम उम्र छै दुनू बच्चाके आओर कोन तरहक मानसिकता रहल हेतै ओहि समयमे ओहि लड़काके, मने जाउतके, जे अपन काकीके एहि तरहसँ मारि दैमे कनिको ओकर ने हाथ कँपलै आओर ने मोन ई गवाही देलकै जे हमरे काकी छी, आखिर हमर दियाद, हमर काकी, आओर एहिसँ बेसी रिश्ता की होइ छै, एहिसँ पैघ रिश्ता की होइ छै, जे ताहिमे कनिको सोच नहि भेलै आओर एहन तरहक घटनाके जे छै से अंजाम देल गेलै। हम हुनकर दीदी छथि, हुनकासँ बात करब केना भेलै। आओर एलखिन हुनकर हस्बैंड, एलखिन एतऽ? हँ, मनोज कुमार महतो। तऽ अहाँ सब केओ नहि रहियै घरमे जहन ई घटना? हाया घाट रहै छियै हमरा सब, ससुराल हाया घाट भेलै। मालूम भेल तऽ हम अयली, ताले हॉस्पिटलमे डी एम सी एच मे भर्ती रहलखिन। अच्छा, कए दिन भर्ती छलखिन? ओहे दिन खतमे छलखिन। हँ, पोस्टमार्टम कऽ कऽ साँझ एते बेर हम एलियनि हियाँ। तऽ तखन घरमे के सब रहै जहन एहन कोइ घटना नहि भेलै? छलखिन, ओ अकेले छलखिन। भाय चलि गेलखिन राजमिस्त्रीके काम करऽ, तब ओहि काण्ड भेलखिन। तखन ओ असगरे छलखिन? हँ, असगरे गेलखिन। तऽ की नहा घटना सोना की के पूजा पाठ कऽ के चाय चढ़ा देलखिन आ गेलखिन बिस्कुट लाबे, आ ओहि बिस्कुट लऽ कऽ घरमे गेलखिन कि मारि देलखिन। किया, कोन बात पर भेल रहै? हम कनि टाके छोटा ओहे पपीताके पेड़ है ओहि लेल, आर किछु नहि। ओ एतऽ ई रोपने रहथिन जिनकर मृत्यु भेल? हँ। तऽ की ओहि बाद रोपलखिन तऽ की भऽ गेलै? घेरलखिन ने ओहि ईटा, हमर बड़की भौजाइ कहलकै हमर है, ओ कहै तोरे बापके, सब लऽ जो। ओहे ला दुनूके भेलखिन, ओहि ला हमर भतीजाके ओकरा मारि देलखिन। तऽ ई की गिरफ्तारी भेलनि हँ जे मरलखिन तिनकर? एखन तक नहि भेलनि हँ। तऽ ओ असगरे ओते बड़का घटनाके अंजाम दऽ देलखिन कि आरो छलखिन? आ नहि कोइ छलखिन, असगरे। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। जिनकर मृत्यु भेलनि हँ हुनकर ई साउस छथिन, हम हुनकासँ बात करब। केना दाइ, अहाँ छलियै घरमे? नहि, हम घरमे नहि छलियै। हमरा खाय लए देलक, हम इएह इहे मुँहे घुमि कऽ खाइत रहलियै, बुझलियै? एगो रोटी खेलियै, ओ हल्ला अथी भेलै ने तऽ रोटी फेक देलियै आ गेलियै ने उनटि कऽ, तऽ कहलियै तऽ आब चिचियाए लगलियै, आले ई भागि गेलै, ओकरे पोते है। कथीसँ, मने चक्कूसँ मारल? डाइगर से मारा है सर। कते बेर मारने छै? एते गो डाइगर है, देखियौ ने हाथ कते, एते गो डाइगर है आ ओहिमे कम से कम 26 ठाम चीर दिया, जगह जगह जगह। आओर अथी पकड़े लागि गेलै कि ओ भाग गेलै, आ तब जा ओ की कहलकै से बचियाके हम पकड़लियै, हमरा एना कऽ ताकि लेलकै, ओ ताकि लेलकै ओ, हँ, आबिकऽ बोलि देलकै, चलि गेलै तखनी से। अहाँके बेटा एतऽ नहि छलखिन? हमर बेटा नहि छलै, ओकरा बचबै लिए 8 अथी 11 बजे रातिमे एलै हुआ से सऊदी अरब से, सऊदी अरब से एलैया। आ जे मारलखिन से अहीं के पोता और अहीं के पुतोहु? पोता, बड़का के बेटा। एको बेर ओकर माय कहलकै रे कैला हमरा मारि देलकै, ओकर माय कहाँ गेलै? ओकर माय कहाँ गेलै? ओकरा मारि देलक। देख सकै छी अपने सब जे ई छोट बच्चा अइ कानऽ लागल, आओर उचितो नहि छियै कि एकरा एकर जे एखन जे दर्द छै तकरा बेसी कुरेदल जाय, आओर कियाकि बहुत छोट छै उम्रमे। एखन इएह बुझनाइ जे हमर माँ एहि दुनिआँमे नहि रहल, सएह बहुत पैघ बात छियै एतबीटा बच्चा लेल। ओकरोसँ छोट एकटा भाय छै, लेकिन कोन तरहक मानसिकता हमर अहाँके भेल जा रहल अइ? आओर सरकारके, प्रशासनके, सबके दोष देबै बादमे जे ओसभ अपन काज कऽ रहल छथि कि नहि, कि हम अहाँ अपन काज कऽ रहल छी, कि हम अहाँ अपन धियापुताके ई सिखा रहल छियै कि हमरे घरे ई तोहर काकी छियौ या ई तोहर दीदी छियौ? केहन रिश्ता आओर केहन सम्बन्ध बनि रहल छै आइ काल्हिके ई वर्तमान जे स्थिति छै ताहिमे, जे अपन काकी या अपन दीदीके सम्बन्ध नहि बुझि रहल छै? सहयोगीसँ कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ जे घर छै, जे सम्भवतः जे हर घरमे, हर गाँवमे अहाँके नजर आयत, जे दू गोटे दियादके घर लगे पासमे रहै छनि, जे मृतक छथि तिनकर ई घर छनि, जाहिमे ई लाल साड़ीके ई पर्दा लागल छै, आओर ठीक जे ई घटनाके अंजाम देलथि हँ जाउतके घर जस्ट हुनकासँ सटले छनि, देवाल एके छै, बस गेट दू छै। आओर एहन तरहके जे घर छै से सम्भवतः हर गाँवमे देखऽ लए भेटै छै, जे हम अहाँ सब अपन भाय सङ्गे एहिना मिलल जुलल घरमे रहै छियै। का घर दुनूके एकदम लागै छै, बस बीचमे एकटा देवार छै तैँ, नहि तऽ घर एके छै। आओर किया नहि रहतै, सम्बन्धो तऽ एके छै, आखिर काकी छलै ओहि लड़काके। आओर ताहिके बाद हुनका मारलाके बाद चक्कूके जे छै से एतहि फेक दै छै एहि नदीके पासमे। आओर सोचि सकै छियै जे कोन तरहक मानसिकता ओहि लड़काके ओहि समयमे रहल हेतै। सम्बन्ध कतऽ जा रहल अइ या हमर अहाँके समाज कतऽ जा रहल अइ? आसपासके, पड़ोसके, प्रशासनके, सरकारके तऽ बादमे कहबै, जहन घरमे ई तरहक घटनाके अंजाम देल जा रहल छै तऽ हम अहाँ शिकायत करबै ककरासँ? स्थानीय ग्रामीण छथि, हम हुनकासँ बात करब आओर जानब जे केससँ जुड़ल की अपडेट छै, की कोनो गिरफ्तारी भेलै एहि केससँ जुड़ल? जी, हिनकर मम्मीके गिरफ्तारी भेलैए, उनकर पत्नी भी धरायल छलै, हुनकर बहन भी, उन लोगों को छोड़ दिया गया, प्लस उनकी माँ को जेल भेज दिया गया। मने माँ टाके गिरफ्तारी भेल? जी जी। और लड़का ये एखन तक नहि पकड़ेलै। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। लड़का बार बार अहाँके धमकी दै छै ओतऽ कि चचाके मारि देबै, चाचीके मारि देबै, बहिनके मारि देबै, बार बार धमकी दऽ रहल छै ओ। किया मतलब ई बात जे खुलि रहल छै या रिपोर्टिंग भऽ रहल छै ताहि पर? जी जी। तऽ सुनलियै अपने सब जे गिरफ्तारीमे हुनकर लड़काके जे माँ छलै हुनकर गिरफ्तारी भेल छनि, लेकिन लड़का एखन तक गिरफ्तार नहि भेलै आओर धमकी सेहो ओकरा दिससँ देल जा रहल छै। तऽ प्रशासनके ई जिम्मेदारी बनै छनि जे जल्दसँ जल्द जे छै जे आरोपी छथि हुनका गिरफ्तार कयल जाय आओर सख्तसँ सख्त सजा भेटै, एकरे मांग हमहूँ सब करब, कियाकि एहि तरहक मानसिकता लऽ कऽ समाजमे तऽ नहिए रहल जा सकैत अछि। जे एहि घटनाके अपना आँखिसँ देखलथि हँ, अगर ओ कतहु सामने आबि कऽ बाजऽके कोशिश कऽ रहल छथि, ताहिके बाद जे ओहि लड़का द्वारा धमकी देल जा रहल छै से अपने लोकनिके कनि सेहो सुनाबऽके कोशिश करै छी जे कोन तरहे मतलब कोन मानसिकता छै आओर कतेक साहस छै ओहि व्यक्तिमे जे एतेक बड़का घटना केलाके बादो एतेक साहस होइ छै जे फोन कऽ कऽ धमकी दै छै। हेलो हेलो हेलो, हाँ कहलियो कि अच्छा कर लो। हम अच्छा कहलिए कि तू अच्छा कहलिए? अच्छा कर लो ना, कोई बात नहीं, लगा फसवैलो मर गेलै, बढ़िया है, हमरो परिवार टूट गेलै, वो बिखर गेलै, तू तो खुश होगा। रोटी खा के तू इतना घटिया काम किया है कि तोरा ना तू तो बड़ खुश होबू ना, अब तो ठीक होलै, साला जमीन जमीन रहलै। हाँ। सबके परिवार छूट गेलै। बहुत अच्छा काम कहलिए ना, ओहि के चलते। वही तो कहलिए, बहुत बढ़िया काम हो गेलै। सुना ना, हेलो। की बुझले? सुना ना, हेलो, हम आइ तऽ जेल गेबे करब, ओला दिक्कत नहीं, हम अभी बाहरे छियै, याद करिए, कसम खा छियै, सब खुशी छीन लेबो तोरा से हम, न तोर परिवार बचता न कुछ छौड़ी जे फसरा ना, वीडियो देखली सब सब देखले, सब छीन लेबो। हाँ, तू तू आ ना, पहले तू आ ना। हाँ भाई, बोले हम ले अबा, हम ले अबा, हम ले अबा, तोरा से सब छीन लेबो, बैठल बैठल जहाँ भी हो ना सब छीन लेबो। छीन लिअ ना हमरा से, तू आ ना। बस तोरे नंबर है, टेंशन नहीं ला, रखा, बोलने का थोड़ा बोल दिया, ठीक है, ठीक। तो भतीजी के मारे के आ ना। तोरो बाल बच्चा बचले है, टेंशन नहीं ला। हम तो कोर्ट तोरो बाल बच्चा बचले है, कुछ भी हो सकला है, टेंशन नहीं ला तू। हम तो तखनो ई कांड बहुत जरूरी छै जे आब जे बच्चा सब छथि या फेर जे एहि जेनरेशनके बच्चा सब छथि हुनका ई सिखनाइ जे अपन सम्बन्ध कोन छियै, काकी दीदी या फेर एहि तरहक सम्बन्धके ज्ञान, जे न्यूक्लियर फैमिली धीरे धीरे भेल जा रहल छै तकर असर जे छै से समाजमे नजर आबि रहल अछि। अपन काकी या अपन पीसी इहो सब सम्बन्धके लोक भूलि कऽ एहन बड़का घटनाके अंजाम दऽ दैत छथिन। तऽ हमरा सब संग एहिना बनल रहू आओर कोशिश करै छी हमसब जे एहि तरहक घटनामे एहि दुआरे पहुँची जे समाजके सोचऽ लए सेहो भेटनि जे आसपासमे अहाँ सबके जे घटना भऽ रहल अइ ताहिसँ किछु सीख जरूर लिअ कि हमरा सबके समाजके सुधारक बनबाक अइ, बिगाड़क नहि, जे एहि तरहके घटना होइ। हमर सबके हर दिन हर सप्ताहमे 2-3 दिन एहि तरहक घटना सुनऽ लए भेटैए, कतहु पहुँच पाबै छी तऽ कतहु नहि। तऽ एहिना हमरा सब संगे बनल रहू, एहि केससँ जुड़ल हर अपडेट अपने लोकनि धरि पहुँचाबैत रहब। हमरा सब संगे एहिना बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, शुभंकरपुर, दरभंगा।